गोर लागै छी सम्पूर्ण मिथिलावासीके। मधुश्रावणी पाबनिके सभगोटाके शुभकामना अछि। आओर मधुश्रावणी पाबनिमे एकटा बिन्नी, बिन्नी तऽ 5टा बिन्नी छै, जे हम पाँचो बिन्नीके वीडियो सेहो अछि, लेकिन एकटा बिन्नी जे छै से रातिके सुतऽ कालमे अनिवार्य कऽ कऽ सभ पबनैतिन सुनै छथिन। सङ्गमे हमहूँ सभ पुरान पबनैतिन छी, तऽ हमहूँ सभ सुनै छी। तऽ कोन बिन्नी छै से हम अहाँ सभके आइ सुनबै छी। आ ई बिन्नी सुननाइ एकदम अनिवार्य रहै छै, तऽ हम सुनबै छी, अहाँ सभ सुनू। जिनका सभके आबैत हैत हुनका लेल कोनो बात नहि, जिनका नहि आबैत हेतै तऽ वीडियो सेव कऽ कऽ अहाँ सभ राखि लेब, आओर अहाँ सभ रातिमे जखन पबनैतिन सभ सुतऽ लागब तऽ ई कथा, ई बिन्नी सुनि कऽ आर सुति जायब। बिन्नी की छै से सुनू अहाँ सभ। दिवदी भारा जागू भारा, नाग बरू नागिन बरू, पाँचो बहिनी बिसहर बरू, बाल बसन्त भैया बरू, खोना मामा मामा बरू, दाढ़ी खोरी मौसी बरू, असावरी पीसी बरू, बासुकी राजा बाप बरू, बासुकिनी माय बरू, राही शब्द ले सूती, कासा शब्द ले उठी, प्रात उठी पटोर पहिरी कचोर ओढ़ी, सोना कटोरामे दूध भात खाय, ब्रह्माके देल कोदारी, विष्णुके छाछल भाग, भाग भाग रे कीड़ा मकोड़ा, अही बाटे औता ईश्वर महादेव, परे गरुड़ के ठाठ, आस्तिक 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 आस्तिक। ई तालीके आवाज कहै छै जतेक दूर फैलै छै ओतेक दूर तक कीड़ा मकोड़ाके कोनो आगमन नहि होइ छै। एक बेर भऽ गेल, ओकरा बाद फेर एकरा हम अहाँ दोहरेबै, 3 बेर सुनऽके होइ छै। दिवदी भारा जागू भारा, नाग बरू नागिन बरू, पाँचो बहिनी बिसर बरू, बाल बसन्त भैया बरू, खोना मामा मामा बरू, डाढ़ी कोरी मौसी बरू, असावरी पीसी बरू, बासुकी राजा बाप बरू, बासुकिनी माय बरू, राही शब्द ले सूती, कासा शब्द ले उठी, प्राट उठी पटोर पहिरी कचोर ओढ़ी, सोना कटोरा दूध भात खाइ, ब्रह्माके देल कोदारी, विष्णुके चाचल भाग, भाग भाग रे कीड़ा मकोड़ा, ई बाटे औता ईश्वर महादेव, परे गरुड़ के ठाठ, आस्ति मुनि आस्ति मुनि आस्ति मुनि। 2 बेर भऽ गेल। तेसर बेर दिवदी भारा जागू भारा, नाग बरू नागिन बरू, पाँचो बहिनी बिसर बरू, बाल बसन्त भैया बरू, खोना मामा मामा बरू, डाढ़ी खोरी मौसी बरू, असावरी पीसी बरू, बासुकी राजा बाप बरू, बासुकिनी माय बरू, राही शब्द ले सूती, कासा शब्द ले उठी, प्रात उठी पटोर पहिरी कचोर ओढ़ी, सोना कटोरामे दूध भात खाय, ब्रह्माके देल कोदारी, विष्णुके चाचल भाग, भाग भाग रे कीड़ा मकोड़ा, ई बाटे औता ईश्वर महादेव, परे गरुड़ के ठाठ, आस्ति मुनि आस्ति मुनि आस्ति मुनि। 3 बेर ई बजा कऽ ओना अहाँ अनदिनो सुनि सकै छी, सुनऽमे किछु हानि नहि छै, लेकिन पाबनि जे पूजै छी ताहिमे अनिवार्य छै जे आस्ति मुनि आस्ति मुनि आस्ति मुनि। अगर अहाँके फकरा नहि आबैए अनदिना तऽ सिर्फ सुतऽ कालमे खूब जोरसँ ताली बजा कऽ आस्ति मुनि आस्ति मुनि आस्ति मुनि अगर कहि देलियै अहाँ सब तऽ ओहो भऽ जाइ छै। तऽ ई बिन्नी हर एक पबनैतिनके लेल छलै। सभगोटा जरूर सुनब आओर कमेन्टमे कहब जे अहाँ सबके केहन लागल। गोर लागै छी। सभ पबनैतिनके बहुत बहुत शुभकामना अछि। भगवान सबके पाबनि नीकसँ पुजाबै से आशीर्वाद।